मम्मी, मम्मी गए। हाँ। बैठ गे। मम्मी, एगो बात कहियो। कथी? हम ई मोबाइल नहीं लेबो। ई मोबाइल नहीं लेबू कैला? एहि के मोबाइल दिन पहिने किना लेब ना। एहि मोबाइल में एक जगह से फोटो नहीं घिंचाई है। तो कौन मोबाइल लेबे तू? गे हमरा दोस्त, सुन ना, आईफोन है। ए, आईफोन? हाँ। कते में पड़े है? 1.5 लाख रुपया। 1.5 लाख रुपया वाला मोबाइल चलेबी? हाँ, वही में निक निक फोटो घिंचाई है। अच्छा, ठीक है, तोर पापा अभी हो ना तो कह दै छी। हाँ, तोरा फोटो घिचबू ना तो तू हीरोइन बनबी ओहि में। तो गे हीरोइन बनबी तू? आब हीरोइन बन आ तोरा पापा अभी हो ना तो कहबै जे आब हमर बेटी 1.5 लाख वाला फोन चलाता है, ठीक है? हाँ। हाँ, टेंशन नहीं ले, हम किनवा देबो। एमे खराबी है ना, नहीं अच्छा कैमरा है। हाँ, नहीं अच्छा कैमरा है, नहीं फोटो घिंचाई निक से। ठीक है, हम कह देबे। जा जा जा, कथी भेलै? ए, बौआ लागी लऽ लेलियै गुरकाना। बाप रे, भोले लऽ लेलियै अहाँ। देखै छी बौआ न तौले एहि पर ग्रुप तऽ ई तऽ केना गोरहा सोझ भेतै? भोले लऽ लेलियै। हाँ। चलती तऽ। हमर बेटा तऽ कहती ट्रेने हकै छै। हाँ, ट्रेने हकी छी। एहि पर गुरुक्ति तऽ अच्छा रहती न। हाँ, ठीक रहतै। आब दोसर के देख के चिचियाइ छलियै ने, ओहि दुआरे लऽ लेलियै। रे, तू चिचियाही मेरा घर में कथी होइ छै से तोरा कतू नहीं देखै छी। आ कथी होइ से तू खाली रहै छै छमकैत तऽ। रे चुप, छमकैत रहै छै। हमरे देखबै घर में बेटी पर सब धन लुटाबै छै से नहीं देखै छी? के? तोर भौजाई। कथी भेलियै से कह ने। रे, कोन आईफोन लेतौ? आईफोन? हाँ, कहै छै लेब, कीन दिए ला मतार के। हो बा, हो बा, ओ तऽ 2.5 लाख में दै है। हाँ। आइ गे माय, कि खेत उत बेची कोनियो के? अरे, हम किया ने गेलै, जे जे कहै छै बेटी ओहिमे लटकल है। आइ कहै छै ओ फोन लेब, बिहान कहतै ट्रेन लेब, परसू कहतै प्लेन लेब, सब किनने जेतै। हाँ, प्लेने में उड़बित रहती ओकरा। सुन, ओकरा लड़का कतौ से उपाय कर आ ओकरा बियाह कऽ दही, ओ चल जतौ। लड़का? हाँ। ए माय, एहन खोजबे ने कि सार के एगो गोरे नहीं रहते, एगो हाथे नहीं, एना रहते, एना एना करते। हाँ, ओहने ताकि दही, चलि जतै अपन प्लेन पर। तोरा कथी बुझाय हो? हाँ। दानो दहेज कमे लेते। हाँ। आ लिपटा देबे बस। हाँ, अपनी के जे सुने पड़त बोली बात आ बोझ अपनी पर पड़त तब। ए, किनका मिनका एगो दोगो दलाल के खिया पिया देबी, सब काम मिल जते। तोरा ओइसे कोन काम हो? तू जल्दी करनी खोज आ ओकरा बियाह कर। गे माय, घर के आदमी तू घर में रहना, तू बहरा केला उड़ऽ लगे छै? उ बुद्धि हमरा लगबे के है कि तोरा? से तऽ अहाँके जे मन में फुराए उहे करू, बेकारे हम बोल दै छी अहाँके बीच में। तू माय हमरा पर छोड़ दे, सोझे you के यू कह देबे। हाँ बेटा, हाँ, तोरे सब धन होतौ, राज करबे, बुझली? हाँ माय, तब न जे उ हमर गोरका बेटा है से टांग पसार के सुतते बढ़ते। सुततै, हाँ, फैल से। हम कमाइ छी तऽ हमरा बेटा के तऽ नहीं कमाइ पड़तै ने? नहीं, सब धन ओकरे रहतै, केना कमाइ पड़तौ? ले माय, तऽ ले, हम कोनो टैक टूक लगबै छी, बुझले ने? हाँ, ले। होते। चल। एगो बेटी हब, आब उ बाजि देलकै तऽ अपना सबके फर्ज कथी है? ओकर इच्छा के पूरा कर दियौ। 1.5 1.5 लाख के मोबाइल अहाँके कनिका बेसी नहि बुझाइया? कथी बेसी है? ओते जे संपत्ति है से केकरा देबै? ओते अहाँ कमाइ छी, उ केकरा देबै? अपन बेटिए के ना देबै? हँ, से तऽ बात अहाँ ठीके कहै छी। होते, हम कीन देबै। कीन देबै ने? हम कीन देबै। हमर बेटी बड़ शौक से कहलक पापा हो। अरे बा, हमर गुड़िया बेटी कतऽ गेल छलै? हम? हाँ। घूमऽ गेल छलियै। घूम कतऽ घूमै छ बौआ? तोरा गेल छलियै कतौ, कते पूछने छी। हाँ बेटा। आ ई औरी नहि ओना चाटऽ पड़ै छै कि औरी नहि चाटऽ पड़ै छै एकरा? जे ओ आईफोन देबै, आईफोनो के चाटि के खत्म कऽ देतै। नहीं करते खत्म, हमर बउआ बुधियार है ना बेटी? आ पढ़, पढ़ै छौ ने बढ़िआँ से? हाँ। हमर बेटी रहै छै कते बढ़िया से पढ़ै छै हैं? हाँ तो उ हम पढ़ाबै छी ना। अरे वाह, तेहने बेटी तेहने मताय हैं। हाँ बढ़िया है, अहाँ सब चिंता नहीं करू। हाथ नहीं ओना कर। देखबै तू नीचा कर हाथ। ओकरा कैला हाथ डटै छियै? प्रेम से कहियौ ना बेटी के, हमरा कना दे हबे जैसे चॉकलेट लेबा? हाँ। लेबा? अच्छा तोरा लागी एकदम बढ़िया चॉकलेट ले, 100 रुपया में एकटा चॉकलेट है। हम चॉकलेट नहीं लेबे, हम मोबाइल लेबे। मोबाइल तो किनिए देबो, आ चॉकलेटो लेबे? हाँ। हैं? हाँ। अच्छा चला, हम तोरा हमरा मोटरसाइकिल में हाँ। डिक्की में राखल है, ठीक है? हम तोरा अभी आनि के दै छियौ। आनि दे ना अभी। हाँ तऽ आनि दै छियौ ने, तऽ उठू देबै तब ना। आनि दे। आ आनि दै छियौ। अच्छा ठीक है, अबै छी। अहूँ खबै ना? हाँ, बच्चा वाला सामान अब हमरा दुखाइला। हाँ ठीक है, खाओ खाओ, आनि दै छी। हैं ला। हम पर मोबाइल किनेते। कथी मुँह में हाथ धोने रही तू? बाप रे बा, एते अन्याय होइ छै। जते रकम पाती हो से बुढ़िया सुखाबे आ बैठ के खा जुअन की। एते कहीं अन्याय भेलैया? छोटकी तऽ है कनि सुखाइयो दै छी, आ जेटकी हारे बेटी तेहन तऽ बेटी नहि, औंठा चूसवाली अलबट ही करे की। हमरा सुन के तेना बेटिए नहि रहे, एते दुलार ला देते माथा पर चढ़ते बेटी के। बाप रे बाप, दुनिया में तेना एकरे बेटी काम धंधा सुझाइ छै। ओहि छौड़ी के एको गो काम नहि सिखबै छै, अपनो लटकल है ओहि बेटिए में, आप साइयो बहुओ सब। धर। गे माय, गे माय, माय गे। कथी भेलौ? लड़का भेट गेल। रे लड़का भेट गेल? हाँ माय। अरे आइ कान है ओकरा कि नहि? आइ कान? हाँ। गे माय। हाँ। आँखो है। हाँ। कानो है। हाँ। आ याबा के पेटो है। हाँ, ओते टा के पेट? हाँ माय। बाप रे बाप रे, ओते टा के पेट वाली केना करबै? ए my, ओकरा पेट नहीं बुझी। हाँ। उ गोरहा खेत है। फने उपजते त। त my. हाँ। सोझे एहि लगन में। हाँ। जाय दहे, बुझले ने? त ले ना, त वा त हौ दुनू व्यक्ति कही ग ना। कही ग ना? हाँ। ये कही ग ना कथी? चल ना कहै छी। चल ना त। चल। चल। आह, आइ जे से पाइ दऽ देलकै, बुझलियै? आब जे है ने से एकर आईफोन आइ किना जेतै। हाँ, रे, पप्पा, कीन लिअ। वेरी गुड पप्पा, वेरी गुड पप्पा। हाँ। आँय? कनिका घोड़ा बने ने, हमहूँ चढ़बै। ये ई छोरी केना करै छै? घोड़ा पर चढ़ै छै, ई एते जाके भऽ गेलै घोड़ा पर चढ़ै छै। बनियौ ना। अहाँ समझाबै नहि छियै। कथी समझैयै? बनू। ना बना। गे अच्छा जेना कर ना, साँझमे अबै छियौ, आइयो फोन देबौ आ हम घोड़ो बनबौ आ तू ओहिपर चढ़िए आ घुमा देबौ। हाँ। ठीक है? आ नहीं घुमेबो तब? नहीं घुमेबो तब घुमा देबौ, कहै छियौ तऽ। बनि जइयौ ना आईफोन के ये बेटी। अहाँके तऽ मने अहीं बनि जियौ ने घोड़ी। आ ना माय। हाँ आइयो। बैठ। कथी भेलै? नहीं कथो हो, देखी तोरा बेटी लागी लड़का खोज देलको। बात बुझा, अभी के समय बड़ा खराब है। हाँ। खुशबू के शादी कर देबो तो ठीक रहतो। विदेश में रही लड़का, अभी भरखर आयल विदेश से, 1 साल के लड़का है। अरे बउआ, हमरा खुशबू अहाँ के बियाह करे लायक लगिया, अभी वो बच्चे है ना। ए बच्चे केना है? अहाँ कहै छी बच्चा, बच्चे है के माय? नहीं, बियाह करे वाला भ गेलै। अभी ओकरा पढ़े लिखे के टाइम है, खेले के टाइम है कि वो बियाह जाति कर। अहाँ तो एते टा के कह देलियै, अभी तक ल खेलबिते रहू। चुप। कथी गे भेलै? मम्मी, हमरा बियाह कर देते तऽ ऑटो नहीं चाटा देते गे। कनि स्थिर रह ना, हाथ हटा ना। नहीं नहीं, एक बात कहता, ई तोरा सबके कतऽ से लगै जे बियाह करे वाली भऽ गेलै? जे है मुँह में अबै छौ से बाजऽ लगै छै। हैं? हमर बेटी है, हम सोचबै ने। लड़का खोजऽ चलि जाइ छै जैसे। देखै छी माय, बढ़िआँ बात कहै छी तऽ करू लगे है। काल्हिके दिनमे कोनो एहन कदम उठा लेतै तऽ बस माथा पकड़ि के बैठल रहतै। बैठल रहतै। हमर बेटी एहन कोनो कदम नहीं उठाते। हम अपन बेटी के अभी बियाह नहीं करबै। ए नहीं करबै कहाँ दूनी, एक तऽ भेलो बेटी है ओहो औंठा चूसऽ वाली अलबटी, आ कहाँ दूनी नहीं करबै बेटी के बियाह कर से कहि दै छियै। ये माय केहनो बेटी है तऽ हमर है ना, कम से कम बास तऽ नहीं छी ना। मैं जे है मुँह में अबै छै से कैला बजै छै से कहता। ओ भारी पड़ि गेल तोरा, हमरा भारिये नहीं पड़ल आ तोरा भारी पड़ि गेल। खाइ छै केको कमाइ, भारी पड़ै छै केको। रे तऽ सबके सोचऽ पड़ै छै बेटी ला, नहि बेटी भारी भइए जाइ छै, नहि नहि भारी भऽ जाइ छै, तोरा ला नहि भेल, हमरा सुनला भारी भऽ गेल। हाँ तोरा भारी लगै छौ, कहै छै भीड़ पड़े कहरिया क्या पादे लोकनिया। हम अपन बेटी के अभी बियाह नहीं करब तऽ नहीं करब, जहिया ई बियाह करे वाली भऽ गेलै तहिया हम अच्छा लड़का खोज के एकर बियाह करबा देबै। तब तोरा पुत नहीं भेलो कि नी पुतरिया ही नहीं तऽ हमरा बात के एते बड़ के जवाब। दुनू गोरा खेलो आबैत रह, चल रे चल चल। अहाँ सब टेंशन न लू तनको, बुझली? ओहि निपुत्री आही के ओकरा तऽ हम सरापते सरापते मारि देबी। हम हमरा ओ कम बुझ लेले है। पुत्री आही कहाँ के छोड़ा के नहीं है। हाँ देखली है? हाँ एक तो भगवान कोख में केना बेटा कहै नहीं छै? हे कथी तो सब गुरमिंटी करै छै से कहता, कथी गुरमिंटी होइ छै? कथी गुरमिंटी होतै कही माय तू? कथी गुरमिंटी होतै? तू अब बेटी पर सब धन लुटा देबी आ एकर बेटा बिलटा भऽ जतै। आँय हे तऽ हमर धन है, हम अपना बेटी पर लुटेबे करब, तऽ तोरा सबके एहिमे कथी होइ छौ? कैला ओकरा पर नहीं लुटबा देबो, सब एकरा बेटा के होय के चाही, जे है से ओकरा बियाह कऽ के पठा दही। तोरा सबके कहला से बियाह कऽ के पठा दै छियै? कैला नहीं पठा देबी से हम एको गो फुटी ओकरा नहीं नाम पर होय देबै। हे एहन बात नहीं बात, जे सुनि जे लेतौ तऽ ठीक लगा के धऽ देतौ। कथी ये सुन ले लेतै? हमरा ठीके तऽ कहला नहीं कथी ठीक बियाह लगा करा के के धऽ पठा दे। दे। कथी भेलै कैला ते हल्ला कैने छी? ए वही बात के बतंगर बनेने है, जबरदस्ती कहै छी छोड़ के बियाह करा देला। एकर बेटा बिलटा भऽ जतै आ सब ओहि अलबठी के दऽ देबो। ए एकर सबके प्लान ई है जे जते संपत्ति है हाँ हमर हाँ। से सब एकरा दुनू बेटा के होय। हाँ आ एकरा हम बियाह करके पठा दिए। हाँ अरे बाप रे बाप, कतेक स्वार्थी लोग है जे अपना स्वार्थ के खातिर हम एकरा हम गर्त में धऽ दिए एखन ते। एमे स्वार्थ के कोन बात है? तो बेटी जाति पराया है तो ओकरा तऽ जाही पड़तै। हे चुप, अहिए रहते हमर बेटी, नहीं कतौ जाते, जिंदगी भर रखब। अगर राखब नहीं तो कथी? ओहे देतो पिंडा एते मोट मोट धऽ धऽ के। हाँ गे पीरो उहे देते आ उजरो उहे देते आ ललको उहे देते, बुझली? कहलकै जे दुनिया के रीत चेंज करे है। हाँ। बेटी के घर में राख के। हाँ ये बउआ हम सब कहबै जे करे के अहाँ सबके से करू। ओतबे करब आरो कथी करब? हाँ जो जो तू अपन काम देख, भऽ जेतै बियाह। ओकरा से नहीं तरबे, एकरे बेटा से तरबे। गे कनही ये क्या आँखि के तकै छै? हैं ये हमरो देखबही ने? हम सब संपत्ति हम ओकरा कऽ दिए, ओकरा कऽ दिए। अपन बेटी के बिल तो वो बना दिए आ सब ओकर बेटा के दऽ दियो। तो दोसर के घर में जात सब धन संपत्ति लेके अपन तो जाते ने, हमरा बेटी है तो हम बेटिए के देब ना, कत्ते से बेटा उतार के लाओ। अभी नहीं 10 बरिस के बाद करती बियाह, लड़का के ओहिए राख लेते, इन घर आरी ने ओकरे नाम पर कऽ देते। हाँ। होते। तो तोरा फटी चुकेला? हमरा केला फाटत, बेटी हो तोरा फाटत हमरा। तो हमरा सबके फाटे के है तो हम बोले छी कैला, हम सब कभियो एक बियाह करबाओ। एकरा समय नहीं पड़ू, एकर सबके प्लान बुझि गेलिए। डाकू है डाकू, कहियो भलाई सोची। चल बेटा चल, जब हाथ नीचा कर ना। ये तो बकलेल भी है, बाकी बकलेल। लोग ना बिछ बिछौना पर बौआ चूसै छौ, भात तऽ मिलै छौ नहि तऽ औंठे चूस के रहतौ। चल। हमरा बेटा ला भलाई सोचै छै सब। देखै एगो छी? फूटल कौड़ी तऽ देबे नहीं कहबो तोर बेटा के कहाँ दिन भलाई सोच दै छै। बाप रे बाप, चाहै छी केना जे है से एकरा बेलगा दी। बौआ तो चिंता नहीं कर, बेटी तो चिंता नहीं कर, हम छियै ना। आँय रे मुँह में कैला ढुका लै छै, मुँह में कैला गे। सुन ना, एगो चूसना होइ छै से कीन देती, मुँह में धैने रहते। ये अब चूसना वाली है। देखिन छी हट बड़ औंठा धली है। तू आप जे धैले ना तो बुझ जो। नहीं धरी है, आईफोन मांगे छे आ चूसे छे औंठा। चल